सरपंच काका के छा रे? यौ सरपंच काका के छा? कनी बाहर निकलू ना। हाँ हाँ हम छियै ने। के छा रे? एम्हर यौ। ओ इधर छा। चिन्हलियै हमरा? हाँ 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 चिन्ह लियौ चिन्ह लियौ। हमर बाबू के यहाँ तऽ लंगोटिया दोस्त छियै। हाँ रे बुझै छियै तोरा बाबू के बारे में। हुनका संगे तऽ उठन बैठन रहै छल साथ में, खैनी बीड़ी सब चीज खाइ छल पियै छल। बरमहल अहाँ के ओतऽ आबै छै। बाज बाज की बात है, बाज की बात है? कहै छी सरपंच काका बैसियौ बुझियौ बुझियौ। रे बैसे के कोन बात है? आँय बात ई है। हाँ कहै नहि कन घर के घाटी पर घर हंसी, ककरा कहिए के पतिएते, जखने कहबै सएह लतिएते। रे कोनो तरह के दिक्कत भऽ गेलौ? दिक्कत कोनो परेशानी भऽ गेलौ? दिक्कत दिक्कत सरपंच काका दिक्कत दिक्कत। हाँ कोई सुने नहि है। बुझा रे कोन बात बजे वाला छी जे लऽ के हुलकी बुलकी मारि के देख रहल? सरपंच काका हाँ कोई हमरा बहू के लऽ के भागि गेलै। केहन मर्द छा रे, केहन मर्द छा ई? घर से मौगी घीच के लऽ जेतै दोसरा मर्दबा लऽ गेलै। तऽ अब की करियै काका? किछु पैसा तू दऽ दिया हमरा बहू के छोड़ा। नहि तऽ 1000 देबो हम, ओहिसँ ज्यादा नहि देबो हम। चला चला 2000 दऽ दिया। चल सुन चल हमरा अकेले ठीक नहि लगतौ का, झूनालाल बाबू के सेहो साथ कऽ ले, बहुत जानकार लोग छथुन। तब झूनालाल काका के हम तऽ अखन देखने छलियै बकरी चरबै छलै। हाँ तऽ हुनका साथ कइए ले। अच्छा तब ये हम जेबौ। चला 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 चला। ये गांव भर के 2-4 आदमी रहै है तब कोनो बात फाइनल होय। सही बात कला 2-4 गोरा रहल न, 2-4 गोरा रहल त बल रहल। बुझा क्षमता जतबे रहे ओतने काज कैल करी। आँय आ बिना मतलब के माथा पर वजन ल लेला आ बहू के उठा के लऽ गेलौ गुरु वाला, कते हानि वाला बात भऽ गेलै। उएह बात उएह बात है। उ तऽ गांव के इज्जत प्रतिष्ठा है, तें दुआरे तोरा साथ हम जा रहलियौ हन। इज्जत के सवाल है, इज्जत के सवाल है। की कहै छ उ बेलमुंडा मर्दाबा उ वाला सर। ए झूनालाल बाबू। यौ सरपंच बाबू की हाल समाचार है यो? हाँ समाचार छोड़ समाचार आ जल्दी चला कनी हमरा वएह कहि रहल छियै। हां जल्दी चला। झूनालाल बाबू बेचारा चूनालाल के जे समस्या एकटा भऽ गेलै हन, बुझलियै? एहन समस्या छै रे लोन उठा लेलकै ग्रुप वाला, बुझलियै? आ लोन के पैसा नहि सधा पेलकै आ ताहि दुआरे लोन वाला की केलकै ना बहू के उठा के लऽ के चलि गेलै। अरे तुरी के, बुझलियै? ओकरे पंचायती में अखनी चले के है। अहाँ देखियौ सरपंच बाबू हम तऽ आब सकबो नहि करै छी कतहु जाइ छी। पहिले छलै एकदम नानी तब जवान तवान छलै तऽ खूब जाइ छी, आब हम केना जाउ? सरकार रे अपने सब ने केहन केहन पंचायती के डील करै छै गांव घर के, से तऽ करबे करै छै अपना सब के। गांव घर में जे भोज होइ है कते दालि लगै है, कते तरकारी लगै है, कते चाउर लगै है, सबटा लिस्ट अपने सब तैयारी करै छियै। अपने सब सब दै छियै लिस्ट। जल्दी करा ना जल्दी करा ना। आ ओनाहितो गांव घर के इज्जत है का, आइ ओकरा हम अहाँ नहि बचेबै तऽ बहुत प्रतिष्ठा वाला बात भऽ गेलै। तऽ सहिए बात कहै छियै। तें दुआरे सबसे गलती तऽ ई केलकै की नहि केलकै? की करबह आब जे गलती भऽ गेलै, आब एहन गलती नहि हेतै। चल ना कनी हमरा बहू के छोड़बा देना ओहि ग्रुप वाला। छोड़बै वाला गप नहि छै, पैसा सब छोड़ ठौआ। पाइ तऽ नहि है कन तब केना हम कोन बिहे जेतौ? एना करा ना तू यहाँ किछु रुपैआ दाख ना, किछु रुपैआ सरपंच काका पाइ के समस्या है तऽ पाइ के समस्या तोरा हाथमे इहो नहि छौ तऽ बहू केना तू राखै छी? वएह कहियौ ले किया तऽ बेइज्जती होइ छौ, ऐसन मरि जबाक चाही पचुर भरि के पानिमे भाइ रखनाइ नहीं छै। नहि जाय ओकर बहू कतऽ खाइत होतै, कतऽ पियैत होतै, कतऽ रहैत होतै। खूब मजा लैत हेतै। देखा देखा क्या गो छै सिए ने फाड़ि जेतै ने। नहि फाड़तै। 1500 छै ला दे तू। आ 1000 रुपया 1000 कक्को दऽ देलकै। देखी 1000 कक्को दऽ देलकै। दऽ देबही ने? दऽ देबा दऽ देबा। चला कमेबै खटेबै चल बाप के अल्लाह लाबै जब बहू। चला हो चला सरपंच काका बहू सम्हरै नहि है, बहू कऽ लेलकै। आँय बुझियौ अच्छा से सेवा करो, समझी? कपड़ा सब धो दी? हाँ धो दीजिए। बिस्तर झाड़ दी? हाँ। अच्छा ठीक है, शाम को जो है मछली लाएंगे, मछली चावल प्रेम से बनाना। हमरा नहीं बनावे अभी सर मछली। बना के खिलाएगी ना, पैसा कैसे सधेगा? ठीक है। हाँ बना के खिलाना। या देखियो देखियो सरपंच काका देखियो। अरे तुरी के मालिश बहु हमारा मालिश ही करवा रहा है टकला वाला मर्दाबा। आया कोरी में ये बुआ टकला मर्दाबा करवा रहा है। हां या ने बहु है हमार। बुझियो झूनालाल बाबू बुझियो सरपंच बाबू कते खराब बात है, कते खराब बात है। ये नींद मुंडा के बहुत ऊपर पर है है मर के मर्दाबा उठा उठा। अरे उठा उठा। क्या है क्या है क्या है क्या बात है? मर गया है। कहां से आ गया तू? लोग कहां घुस गया? कहाँ से आ गए, कहाँ से आ गए? हम इसके गांव से आए हैं। क्या है? हम सरपंच बाबू हुए, वार्ड नंबर 13 हुआ। अच्छा, सरपंच बाबू है? हाँ हाँ, सरपंच है इसीलिए हम छोड़ रहे हैं, नहीं तो ठोट पकड़ के यहाँ से भगा देते। पहले हम बता हुए हैं। मर्दाबा 1 नंबर 80 नंबर के खर्चे। नीचे आइए, नीचे आइए, नीचे आइए, नीचे आइए। कहिए क्या है? कह रहे थे कि बेचारी को जो है काहे आप जो है अपना अंदर में रखे हुए हैं? क्या करेंगे? हमारा गांव का इज्जत है, प्रतिष्ठा है, आप उसको जो है अपना इतना इज्जत प्रतिष्ठा का इसको ख्याल है, ख्याल था तो काहे ना पैसा सधाया, काहे नहीं सधाया? मेरा जूता घसा गया इसके दरवाजे पे दौड़ते दौड़ते। 30,000 रुपये फोकट में आता है पैसा। जब हम देना जानते तो लेना भी जानते हैं। एक भी किस्ती नहीं सधाया है 3 महीना से। अरे आपका बात तो जायज है कहना। अब सबका समस्या का हल हो जाए, बुझलौ? पूरा काम करवेला का, गोड़ दबवेला का, बिछाना सब करवेला का घर में के। तो तोरा के कहने चलो, के कहने चलो दाबे ला ओकर प्यार? हम नहीं दाबे चली त हमरा मारे दौड़े चला, कह चले पैसा रखो, पैसा रखो तो मारेंगे। मारे चलो। हां। ए उधर का कर, इधर अभी जब तक पैसा नहीं देगा तब तक इसको तुम ले नहीं जा सकता है। बैठो बैठो, जा काका तू है तो काऊ गाओ। पूरा पैसा भरो, उसके बाद तो अपना बहू को ले जाना, नहीं तो नहीं ले जाने देंगे। काका छोड़ा देना मेरा नंग से भरना हमरा बहू के। तोरा बहू से गोड़ दबेल के नहीं जाने की सब करबे न होतै कोना। देखिए सरपंच जी, जब तक ये पूरा पैसा नहीं देगा तब तक इसको बीवी को नहीं छोड़ेंगे, समझ गए ना? नहीं तो आप लोग रिक्स लीजिएगा, रिक्स लीजिएगा या पैसा दिलाने का रिक्स अगर आप दोनों में से लीजिएगा कोई तो बताइए हमको। रुको, आपस में बतिया बतिया। हमर काका लेते, रिक्स लीजिएगा, रिक्स लीजिएगा। हां हमर काका ल लेते रिक्स। काका के काका ल ल रिक्स हमरा हम त तो रिक्स ले। देखा हमर बहु तोर पुतौहिया लगता, तै दुआरे कहै छियै इज्जत के सवाल छै, रिक्स ल ला। इज्जत जावा किछो मगर रिक्स हम नहीं लेबो। तू हटा, तू नहीं रिक्स लवा त कोई बात नहीं। सरपंच काका है ना हमर बाबू के लंगड़िया का रिक्स लीजिएगा, आपको बताइए तब हम इसको बीवी को छोड़ेंगे। अच्छा ठीक है, ठीक है, मैं बात के रिक्स ल रहलिए हन, बुझलिए? ग्रुप का पैसा हम अहाँ के महीने महीने सदा दे। पूरे पूरी अभी कैसे छोड़, हट, जब तक पैसा नहीं देगा तब तक पूरे पूरी 30,000 रुपया देना है, 30,000 रुपया का ब्याज भी लेंगे। अच्छा ठीक है, जैसे आप ग्रुप का ब्याज लीजिएगा ना, मतलब ग्रुप का जो लेते हैं पैसा, हाँ। उस सब पैसा महीने महीने हम पे कर, महीने महीने अभी जमा करना होगा, अभी अभी जमा कीजिएगा तब जाकर छोड़ेंगे, तो नहीं छोड़ेंगे। बुझिए किसके सिस्टम में लीजिएगा यार? नहीं अभी आप जमा कीजिए। अब हम मेरा नाकदम हो गया, नाकदम कर दिया। कुछ रुपया दो भाग नाखे। अरे हम पूरा रिक्स ले रहे हैं। रुको रुको, कुछ पैसा ले लीजिए तत्काल। लीजिए, रखिए। कितना पैसा है? 5,000 है। 5,000 है? हाँ हाँ। बाकी पैसा अगला महीने में 15 या 45,000 रुपया होएगा। 45। ये तो 3 महीने का किस्ती है ना, हम पूरा पैसा लेंगे तुमसे, हम छोड़ेंगे नहीं क्योंकि तुम घटिया है। पैसा लेने वक्त में ले लिया, पैसा देने वक्त नहीं। हाँ तो आप रिक्स लिए तो आपसे हम पैसा लेंगे, हम अब इसके घर पे नहीं जाएंगे, हम आपके घर पे जाएंगे। अब हम अपना कौन लगावे? ठीक है ले जाओ। जाए हो, जाए हो काका। उधर कहाँ, उधर कहाँ? जा जा हट कराओ, एगो रात के आओ काका, सरपंच काका हम अपना घर जाए जाय दे ना। अब हमरा खाते ए बता भ गेल, हमरा सुते ले। हम पूरा ग्रुप के रिक्स ले लियौ। हां त जब तक जे है 5 कदम बादी तब तक बहुत तोर जे हमरे पास रहतौ। मार भाई। हां ई त उया हेरा फेरी भ गेलै, ओइ मर्दाबा नंग से छुटले त तोरा नंग कब्जा भ गेलै। तोर मन कथी? बिना ढौआ के कौआ नहीं मरै है। ए जाइए, यहाँ पर हल्ला गुला नहीं कीजिए, चलिए निकलिए। ये सुनो ना, कोनो उपाय लगाओ ना, मैं काजर नहीं जेबे यार, काजर जाए। हम तो एक बार उपाय लगाइए त आइया छोड़ दे लो। चल चलो ना, मां के पैसा दे दे। अभी सरपंच का लागत काम चल जाए। आओ बाप के ले ले, बाप के वाला ले ले। साला केहन सरपंच छै से महाकच्चर छै, तब ने जीत जाइ छै। हैं ओकर टेस्टिंग छलै, हमरा पैसा भेट गेलै। काका बुझा एगो नंग से छुटले त एगो नंग कब्जा भ गेलै भरबो। तू ओकरा केना हम कोना रहबै हम काका? हमरा के नहीं काका हम त नहीं। ओके कल्ला से की मिलतौ? तो कल्ला से की मिलतौ? हां हम जाइ छियौ। बहु गे सहोदरी आहा आ सब की टुकुर टुकुर मुँह ताकै छी, की ताकै छै मुँह? आय अरे हमरा बाबू के नाम छलै पर्दा, आ हमर बहु पड़ल छलै भरना। बुझियौ ग्रुप वाला नंग भरना पड़ल छलै, ओकरा नंग से छोड़ा के कहलियै दूगो समाज के लऽ के जेबै तऽ छोड़बा दे, आ छोड़बा तऽ देलक लेकिन समाज के लोग केहन छलै आय सरपंच बाबू अपना कब्जा में कऽ लेलकै बहू के कहलकै हम पैसा से देबै तऽ हम देबै। अब सोचियौ अब हम कोना रहबै अहाँ सब कहियौ तऽ केकरा कहबै के पतियेतै जेकरा कहबै सएह लतियेतै अहाँ सब कहियौ। यौ सरकार ग्रुप लोन जे उठबै छियै ना तऽ ओकरा सधबैयो जानियौ आ नहि सधेबै तऽ एनाहिते अहूँ सबके भरना पड़त। लैत रहि जाउ बाबाजीके ठुल्लू।